कथी भेल भाइ कथी देखियौ आब लागि गेलो ने एच I V positive रोग। अब की करू भाइ, पैसा तऽ लऽ गेलै, ई रोग दऽ पीछे घर परिवार के लागी देखते नहीं रीति। तोरा वह दिन में सोचे के चाही, जब बाहर आयल छी तो परिवार के लागी सोचे के चाही। झूठे के तू जिंदगी बर्बाद कर लेली अपन। आ तू केला करै छै भाइ? केला हम कमा कमा के पैसा पठबै छलियै, हमर मौगी दोसर से चक्कर चले, आ वो पैसा दोसर के दे। जकरा खातिर कमाइ लाली ने उ मौगी रहले, आ जते कमेने छै से एकोटा पैसो नहि रहले। हम कथी करू? हमरा एहि सबसे टेंशन से बुझाय हम जाइ छी सुसाइड कर लेबै। नहीं भाई, एहन बात नहीं बा। देख, एना जे करबी तऽ फेर ओ घर के आदमी सबके केना रहतो? तऽ कह, हमर आब बेसी दिन के जिंदगी है ने, इहे रहबै ने घरे जाइ सकै। तोरा हम पहले ते कहि देने रहियै, छौड़ी सबके चक्कर में नहीं पड़, तैयो तू जबरदस्ती पड़। अब भाई तू तऽ कमेले, घरे तऽ पैसा भेजली, लेकिन तोरा केना एना भऽ गेल? समझी ओ, हमर तऽ धन आ धर्म दुनू गेल। धन तऽ फेर कमायल जा सके, लेकिन इज्जत कतऽसँ कमेबै से कहियौ? इज्जत कमाइके लेल वर्षो वर्ष लागि जाइ छै, पुश्तो पुश्ता लागि जाइ छै, लेकिन नाहिटाके गलती जे होइ छै ने, तऽ इज्जत जाइमे कोनो टाइम नहि लगै छै। आब हम की करू से कहियौ? की करिए समझी, आ बौआ गलती कऽ लेलकै, गलती नहि करे के रहे एकरा। अपने कहै छी बौआ गलती कऽ लेलकै तऽ कथी करी? एहि दुआरे कही, घर परिवार संस्कार देख कऽ बेटा आ बेटी के बियाह करक चाही। अपने जे आइ संस्कार देने रहती बेटी के नीक सँ, तऽ आइ बेटी एहन गलती करे? देखियौ समधिनी जी, शादी बियाह के एकटा उम्र होइ छै, आ वही उम्र में किया शादी होइ छै? ताकि दू आदमी साथ रह के अपन घर गृहस्थी के अगाड़ी बढ़ावे। लेकिन अहाँ सब की केलिए? शादी केला के किछे दिन, किछे महीना में अहाँ सब बेटा के विदेश पठा देलियै। हमर बौआ तऽ गलती केबे केलकै, लेकिन कतौ न कतौ अहूँ सब भी गलती केलिए। यौ समधी जी, हम विदेश पठेली बेटा के? अपना बेटी के पूछियो यो, हमरा घर में दालि भात आ दूटा तरकारी कहियो घटे वाला छै? आँय, अहाँ के बेटी के फ्रीडम चाही, फ्रीडम। इज्जत के कोनो ठेकान नहीं हबे, तही दुआरे हमरा बेटा के विदेश पठेलक जे पैसा देत तऽ दिन दिन ब्यूटी पार्लर में जायब, शहर में घूमब, होटल में खाना खायब। घर के खाना नहीं ने नीक लगे हेबे। अहाँ के कथी है वो? अहाँ के इज्जत तऽ जेहन तेहन, हमरा सबके इज्जत पूरा बाजार में तऽ नीलाम कऽ देलक ने। कतहु मुँह देखाबऽ लायक नहीं छी हमसब। आँय, हमर बेटा के की होइत होत विदेश में? हमरा बेटा के एहिठाम नौकरी होती कि नहीं होती? हे कनिका दिन टाइम लेते, लेकिन नौकरी तो होबे करते। इंजीनियर पढ़ेने छी बेटा के, ओहने निकम्मा हमर बेटा ना हबे। आँय? आ से अहाँ के बेटी दिन राति घर के दरमैस के हमरा बेटा के विदेश पठा देलक। अखन तक की की कारनामा कैलक। आ यहाँ कहै छियै हम कतना विदेश पठा देलियै। आ अपने साहब अब की कह चाहै छी से एक बेर खोलि के हमरा कहि दियौ। आ हम तऽ बेटी वाला छी ने, हम तऽ इएह कहब जे कोनो धरानी हमर बेटी के एहि घर में शरण दऽ दियौ। समझी जी बात हम कहै छी अहाँके, आब जे ई घरमे रहतै ने तऽ हमसभ चैनसँ नहि रहि सकै छी। नहि हम एकरा लऽ कऽ कतहु जा सकै छी, नहि आबि सकै छी। जतऽ जायब सबके नजर दोसरे रङ्गके रहतै। तऽ एनामे हमसभ केना जियब से कहू? सुख चैनसँ हमसभ रहिए नहि सकै छी। ई तऽ एहन भऽ गेल जे एकटा औंरी भऽ जाइ छै ठेसाह ने, तऽ कतबो चलबै तऽ खाली ओहि घाहेवला औंरीमे ठेस लागत। ई भऽ गेलै से। तऽ हमरा विचारसँ आब अपनेके बेटी अइ, जानी अहाँ लऽ कऽ जाउ। समधी जी, हमर बेटी तऽ गलती कऽ चुकले, एक बेर प्रायश्चित करे के मौका दे दियो ओकरा। अरे एगो गलती तऽ भगवान माफ करे छै समधी, हमर बेटी के साथ एते बड़का जुलुम नहीं करियो अपने सब। देखियौ समधी, हम तऽ ई बात के हमसब झाँपि तोपि कऽ रखने ही छलियै, तऽ ककरो कानो कान खबर नहि होइ, जबकि हमरा बुझल अछि जे हम गलती करी, तैयो हम घरमे रखने छलियै कि नहि रखने छलियै। मीडिया वाला आबि कऽ जेना फ्लैश कऽ देलियै, आब कहू मेटाय वाला छै? जे दस्तावेज बनि गेल छै ओ तऽ रहबे करतै, बेर बेर देखत तऽ हमसब केना जियब से कहू? केना रास्ता पैरा चलब? हे समधी जी, अहीं के गोर लगै छी, बुझलियै? अपना एहन बहसल बेटी के लऽ कऽ जाउ घर से। बड़ हमसब दुख सहली, आब नहि सहबै, आब नहि सह सकै छी। अकेले मन नहीं लगैया। हेलो। हाँ माय। हाँ बौआ, केना छै? आ माय गे। हाँ। हम घरे अबै छी। कह दिया कैला र? हम अइया बीमार पड़ गेलिए, ओहि लागी कंपनी कल के घरे चल जो। देखी त, अरे बीमार पड़ गेलै त लोक बाहर जाके इलाज करबी है। बर्मा के बेटा विदेशे ने इलाज करा के काम केलकै, कतौ चेक करा न ले। माय कथी कहियो, अइया नहीं होती छे। केहन बात करै छै बौआ रो, तो चलि एबही त घर में कर्जा बर्जा हो, केना की करबे? हमरा त दुनू हाथ पैर गोल भऽ जायत। माय ई बीमारी ठीक होय वाला नहीं, तारे तकलीफ जीबो ने तारे तकलीफ मोती दवाई खाइ पड़ते। गय दैया, कोन एहन बीमारी लागि गेलो बेटा रे? कैला हमरा छाती धक धकाइया, बाज ना कोन बीमारी है? माय हमरा एच I V positive भऽ गेलै। केहन रोग होइ है ई? माय हम अयबू तब कहबो, ई बात केकरो नहीं कहिए तू। अरे बेटा, अरे तो आबि जेबे तऽ हमरा की करबै यो? ओते कर्जा बर्जा वाला तऽ कपार फोड़ि देतै। ले तऽ ले माय, हम रखै छियो। सुन ना, सुन ना बेटा, रौ ले। रे देखी तऽ, देखी तऽ, कहि दैया गई, कोन ई रोग हमरे बेटा के लागि गेलै? आब हम की करबै? हमरा तऽ किछु नहि फुराइया। हमरे बेटा के लागि या चाबी छलैया धाइन, आब कथी हम करबै? कुछ नहि फुराइया। यार भगवान हमरा नसीब ने हमरा बेटा के लिख देलकौ गे। हे गे मैया। माय, कथी भेल? कथी भेलै? या कनिया, या की कहियो, छौड़ा विदेश से अबी अबी है छौड़ा। विदेश से अबै है? हाँ। कैला, कथी भेलै या से? या कनिया, या बीमार पड़ि गेलै हमर बेटा, तैला कंपनी ओकरा निकालि देलकै या। बीमार पड़ि गेलै या? हाँ। कोन बीमारी? कथी कही, हाँ हाँ, याचिया भी पॉजिटिव कहाँ तक छौड़ा के कहलकै या बोलू जो। आब हम की करबै या कनिया? या तो कैला कोन छै? हम तऽ कहिते छियै छौड़ा यति ओते सीरियस नहीं है, औते तऽ कहुना का इलाज करा देबै, छौड़ा ठीक भऽ जेतै। तो नहीं काटा। अहाँ नहि बुझै छी माय, हम केना कहू अहाँके? हम कहै छली अहाँके बेटा विदेश में कोनो गलत काम मत करे। गलत काम कोन काम करते हमर बेटा? गलत कहिए नहीं सकै, हमर बेटा वहाँ नहीं है। नहीं, दोसरो मौगी छौरी ला जाइत होते अहाँके बेटा, गलत ठाव पर जाइत होते, ताहि दुआरे ओकरा बीमारी भऽ गेलै। देखा तो अनाप शनाप नहीं बाज। आ गलत ई आदमी गलत लड़की संगे संबंधे बनेलकै तो बीमारी के थोड़बे नता देबा गेलै। आब उ बीमारी कहियो नहीं ठीक होते, कहियो नहीं। आब हमरा जोड़े नहीं रह सकते आब। कोइला नहीं तो हमरा सड़ जैते माय, हम केना कऽ रहबी आब? कनिया के मतलब छोरा गलती कब केलकै? छोरा गलती कब केलकै? या कनिया, या कनिया, हमने बुझे चली आई या चाय भी पहुंचे पीबा ओकरा कोई छोरा या तो हम केना कर रहते है? माय, हम केना कऽ रहबी आब? करबो अब संतोष कर यार। जहिया से उ विदेश गेलै तहिया से हमरा पर पूरा दुनिया हमरा पर गलत नजर से देखी छल गो। एतऽ तक के मालिक, मालिक हमरा जैसे कहै छल माय, हम तो अपना शौक पर दाग नहीं लगे देलियै। हम ताहिमे केहन गलत काम कैल गो, हमरा विश्वास नहीं होइया। नहीं जीवे आब। कनिया, विदेश पठा कऽ बड़का गलती कैली। टोला पड़ोसा के लोग कहै छल, कलकतिया वाली गै बेटा ओहिना बौआ यौ, ओकरा विदेश पठा दही जे पूरा दिन बदलि जेतौ, घर भऽ जेतौ, ढौआ भऽ जेतौ, कौड़ी भऽ जेतौ। कनिया, दोसर के बात ने पढ़ि कऽ हम बेटा के विदेश पठैली। हमर बेटा कथी कैली? हमर बेटा कतौ केने रहि गेल, हमर घर बर्बाद भऽ गेल। कनिया हे, बड़का भारी गलती हम कऽ लेने छी। नमस्कार, अपने सब अखन देख रहल छी बवाल न्यूज, कैमरा पर्सन गोलगप्पा के साथ हम वाईफाई। सर सर, केहन न्यूज दै छी? कनि बढ़िआँसँ, कनि जोशमे एकदम दियौ ने। ई न्यूज सब एते अस्थिर से अथी हेतै? तू मुंह बंद करके राख। न्यूज आ समाचार खाली चिचिएले से आ फरफरेले से, जोर से बोलले से नहीं होइ छै। बुझऽ वाला बढ़ियो भाषा में बुझ सके है। तऽ देख ले। नमस्कार, अपने सब देख रहल छियै बवाल न्यूज, कैमरा पर्सन गोलगप्पा के साथ हम वाईफाई। हम सब सब दिन रियलिटी, वास्तविकता, घटना सबमे आधारित अपने सबके न्यूज बनैत आबि रहलियै, देखाबैत आबि रहलियै। वास्तविकतो रहै, किछु किछु अफवाहो सबके हमसब पकड़ि पकड़िके न्यूज बनेलियै। लेकिन आइ वास्तविक घटनामे घटल घटनाके हमसब न्यूज बनाके अपने सबके समक्ष देखाबऽ जा रहल छी, जकर शीर्षक रखने छी विदेशिया। दर्शक वृंद, हमसब विदेशी घटनाके बारेमे रिपोर्टिंगके क्रममे बहुतो एहन किसिमके घटना सब देखलियै जे शायद अपने सबके हम ई लाइव टेलीकास्ट या प्रसारण नहि कऽ सकै छियै। ई केला पर बहुतोके घर परिवार बिगड़ि सकै है, उजड़ि सकै है। तेहन तेहन घटना हम सब रिपोर्टिंगके क्रममे कैप्चर केने छियै कैमराके माध्यमसँ। युवा सबके 20-25 से लऽ कऽ 45-50 के बीच पर घर परिवार के जेनरेशन अगाडि बढ़ाइके के, समाज के उन्नति करैके, कमाइ खटाइके जे उमेर होइ छै, ओहि उमेरमे हमर अहाँके युवा सब विदेश पलायन भऽ जाइ छै। विदेशमे जाके युवा सब तऽ पैसा कमा लै छै, लेकिन ओकर असर हमर अहाँके समाजमे पड़ै छै। कोइ बेटा माय से दूर भऽ जाइ छै, कोइ घरवाला घरवाली से दूर भऽ जाइ छै, कोइ बाप बेटा से दूर भऽ जाइ छै। तऽ सारा चीजके हमर अहाँके गाँव समाजमे विभिन्न किसिमके विकृति विसंगति फैलल जा रहल छै, जाहिके कारण हमर अहाँके समाजमे, हमर अहाँके देशमे एगो नैनिक किसिमके असर पड़ि रहल छै। आदमी वैदेशिक रोजगारके लागि शौक से नहि, एगो मजबूरीके रूपमे विदेश जा रहल छै। ताहि दुआरे आदरणीय दर्शक वृंद, ई बवाल न्यूजके जते भी देख रहल दर्शक वृंद सब छै, सबसे हम आग्रह करऽ चाहब जे सब आदमी एहि बात के विचार करी और सब आदमी मिल के संबंधित निकाय के ध्यान आकर्षण कराबी और सब आदमी मिल के सरकार पर दबाव बनाबी, अपने देश पर काम काज कर के माहौल बनाबी, ताकि अपन देश के जते भी युवा सब छै अपने देश पर रोजगार क क घर परिवार के साथ सुखी संपन्न जीवन बिताए। एते कहैत आजू के कार्यक्रम से हम विदा लेले चाहब। कैमरा गोलगप्पा के साथ रिपोर्टर वाईफाई। बनल रहू, जुड़ल रहू बवाल न्यूज। नमस्कार। हेतै ने बढ़िया से जे है घरे पुगि जिए तऽ फोन करिए। देखू समधिनी जी, कथी कहने रहियै? एक्शन। देखियौ समधिनी जी, आँखि खोलू ना, तब कम हेतै, आवाज लगतै कम हेतै। हाँ, विकृति ल टेकमे राख। हाँ हाँ, एक दोसर से अलग। ल ल ल टेक। विकृत विसंगति, विकृति विसंगति सब, विकृत विसंगति, विकृति विसंगति सब, हाँ फैलल जा रहल छै। विकृति विसंगति सब। ल my. हाँ। जया तकली हम जीबो ना। हाँ, ई रोग नहीं ठीक होबा वाला। हाँ।